बाप रे, आदमियों सब एक रति न बुझाइ है, घरे रहै छै। देखी, साफो न मीटर सबके करैत रहै छै आदमी सब। आ आयो घर भैया छियो, यो घर पाटी। के है? हाँ, ये बनाओ ना के। अच्छा। ए, कते के बिल है? देखियो ना कते के बिल है। ई बहुते के बिल है। है तऽ बहुते के बिल है तऽ कोनो हम अपना हाथ से छपै छी? है तऽ एके महीना पहिले जे बिल देने छलै, ओते बिल केना चलौतै? है तऽ आब अहाँ जे केना चलि अतै? पटबै छी खेत, निहाबै छी भैंसी के, तऽ बिल नहि आयत आँय? है तऽ तैयो आइ अगिला महीना नहि कोनो खेत पटौने रहियै आ भैंसी नहि धोने तऽ रहियै। आइयो हमरा नहि कहू जे हमरा नियम है जे ओहिमे आयल है, हिसाब बारी कऽ के देली। अब अहाँ जानू आ अहाँके काम जाने। किछु किछु नहि करू हमरा जोरे। हम तऽ कर्मचारी छी, सरकार के नौकर छी, बुझलियै ना? नहि, ई गलत बिल है। अयो, तऽ हमरा की कही? हमरा जे ऑर्डर मिली छै जे कटै छी। कोनो हम अपना हाथ से थैप देलियै? हमरा कोनो कमीशन होइए ओहिमे? ठीक है, जाउ अहाँ। तऽ दिमाग खराब कऽ के छोड़ि दैया। कहैत रहै छियै जे ओते पंखा टीवी नहि चलाबै लए, मोटर नहि चला, कल चलाबैके तऽ नामे नहि साफे लेतै। मोटर चला कऽ भरि दिन नहि हेतै, पंखा चला कऽ सुतल रहतै आ टीवी देखैत रहतै, जेना इंजीनियरके धिया पुता रहै। एक तऽ आदमी सब घरे रही ने, बिजली बिल बिल में चलि गेल चौरी में। ए, अब कत्ता चाहो? दू महला पर मीटर ठोक न ला, देखाइबो करी छै। ए। ए। आदमियों सब जेना यो कतऽ गेलियौ? के साहब, एक दिन पहिने चलि एलहक एहि बेर। है, एक दिन पहले केना चलि अभी? टाइम भऽ गेलो, माने बिल आयल, बुझाबी जो केला ने टाइम पर। बुझबै तऽ छलै, एहि बेर बेसी चलि एल लेकिन। तऽ बेसी चलि आयल तऽ कोनो हम आयल छी ओहिमे? जे आयल हो जे हम लिखलियो ह। ठीक है, हमर पप्पा आयल तऽ बुझा देतै। हम बुझा दे, नहीं तऽ ब्याज के चक्कर में फंसि जेबा। होतै, ला। गोसाई घर में लोग मीटर रखी छै। हाँ, देखो तो, देखो तो, कते ऊपरी मीटर ठोका लेने हैं। के बाजे हमरा घर में? हाँ, आइए मार, मीटर वाला छी, रीडिंग करे एलिया। ए तो बिना पूछले घर में सुट ठुक जाय है? है, वो ना केला बजे छी। लोग कहाँ पढ़ी ना। ये तक गोसाई घर में छी मीटर ठोका लेने। है, आई घर तो नहीं फेरा कि बहरा में बरामदा पे। बड़ी बदमाश आदमी छी अहाँ। बदमाशी कहाँ दूर। आँख में रतौनी आई के होय, हमरा केला होते? तो घर में क्यों गेट ठका कर के हुल दबा घुस जाए है ककरो घर में आ सामान तमान जे चोरी भ जेतै तब? सामान चोर चोर बुझाइ छी? तो चोर लेखा छी तो चोर नहीं कहो। खराब आदमी सब है। चोर बा सब, कहाँ ढुक जाए ककरो घर में। अले पकड़ो। कते भेल कहि देते त नहीं, हम पढ़ल लिखल कोनो चीज के। हे लाओ, पढ़ल लिखल छी, मुंह चलावे में पढ़ल लिखल छी। 15,902 रुपया 76 पैसा। ई 15,000 रुपया केना भऽ गेलै? हाँ, हम ही आके घर में जी पंखा में सुता। अहाँ गलती हिसाब कर लिया, अपना पढ़ल लिखल छी पहिले। है, हमरा पढ़ल लिखल पर ना जाओ। जते के बिल है ओते काट के देम, जो ना कैला करेंट जगह चौकी छी। बिल होते कम है, ई अपना ढोल लिया द्वारा बेसी कर देलिए अहाँ। हाँ, सनका छी। सनका हम छी की? अहाँ ढौआ देब कि ढौआ हमरा सरकार दैया? त सरकार के कनी मानी देवा सब पैसा नहीं हम दे, 15,000 केना के भऽ गेलै? हाँ, हजारों महीना में जब पंखा लगा के जो सुते छियै आ फप जे कटी थो भाई। है? तेना का के आयल। ओते केना उठल? हम कमे अथी करै छी, चलाबै छी पंखा त। त कम में चले ली त कथी हम बेसी चला दै छी? अहाँ नहि पैसा ठकै छी हमरा से। है, चुप, हम अहाँ से पैसा कैसे ठकबे? आलू आ भंटा के बीच बिजनेस है जे हम पैसा ठकब अहाँ ठकाई वाली बुझाइ छी हे, हे। हाय एनी सुनू ना भाली कत आय हे, हम- सब गांव गांव ठकै छी त हमरा बुझेबै ठक लेलिए हे, जबान संभाल के बोलू मीटर उखड़वा देब हम मीटर बा पहिले बढ़िया से सही सही बढ़िया से कथी मान लो अहाँ पंखा में जे सूद दै छियै तऽ अहाँके देखू ब्याज लऽ के आब ओते पैसा भेल ने ब्याज कथी के पकड़ू। हम टाइम पर पैसा दे दे ब्याज ब्याज कथी के तऽ टाइम पर पैसा दे देब, उ चलि आयल केना हाय बढ़िया से हिसाब कर लो ई अपनो सुती छी पंखा में आ भैंसियो के छी पंखा लगैने त तऽ पैसा बिल ले लऽ जाओ जाय आय भैंसी के पंखा में सुताबैया पैसा जोड़ लेबे अपनो पैसा जोड़ लेबे हम अपन पैसा कैला जोड़ब आ घरे घर ठकै छी त हमरो ठके चाहै छी ओते जे यहाँ चिची आइ छी एते बिल भऽ गेल ओते बिल भऽ गेल मसाला कथी से पीसै छी ए मसाला कथी से पीसी छी हाँ? मशीन से पीसी छी घर वाला पठा देला विदेश अरे में। बा उ मशीन चलिए केना केना लाइने से ना चलैया प्लग घुसियाबै छी त चली है आ त उ प्लग घुस तऽ ओने ओकर मीटर घूमै छी ना हैं ए 5 मिनट चली त कहाँ दूरी 15,000। देखी छी बाबा यहाँ पर कपड़ा खींचे वाला मशीन वो अपने मने पेट्रोल से चलैया त घर वाला किन ले। त घर वाला किन ले त कहाँ कहै छी कि पड़ोसी किन देने। हे चुप, त एते बिल कतऽ से उठले हमरा हैं? से पहिले कहू। अहाँ बड़ी बदमाश आदमी छी। हम बदमाश छी? एक बेर जे कंप्लेन कर देब ऑफिस में मीटर तीटर खोल के ले जाए अन्हारे में रह बल बल भुकवारी। हम बुझै छियै, देखिए घर में एकर घर वाला ना विदेश आ ढौआ देखै विदेशिया, ताहि दुआरे अहाँ हमरा ठकै छी नहीं। अरे बाप रे बाप, विदेशिया ढौआ त अहाँ ला है कि हमरा ला है? हमरा सिखबै छी, जानै छी मुर्चा पार्टी त ओकरा ले दोबर तेबर पैसा धऽ लै छियै, आँय? हैं? 1000 के सामान में 15,000 का फोन दैये। करू अभी ऑफिस में हम। कोन बाप के फोन करब? करू ना, हमरा कोन हे, समझ बड़ी, हे, बाप बने जाओ, दिमाग नाम के चीज नहीं है। कथी के दिमाग नाम के चीज नहीं है? फटर फटर लोन चलाबै छी। ककरो घर में ढुक जाइ छै 15,000 रुपए के बिल धरू नहीं दै छी बिजली बिल। लेब तो या नहीं लेब तो हमरा बोलते धमकी नहीं देखाओ। रे धोचिया आवा त हमरा घर में करा फेंक ले। आ धोतिया अभी देखबी त कथी देखबी तू? मुंह संभाल के बोली। आ हम संभाल के बोली। मुंह में मीटर ठोक देब हम। आ यहाँ के मुंह में काटी ठोक देब है। देख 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 देख। हे कथी उहे तार छा का करंट लगा दे वही जा। ए। हे से चल जाब है। भाई रात जे टीवी चलाबै छै पंखा चलाबै छै फोप जे कहै छै कत्ता से बुझाया तेरा बानर खानदान के। हैं? भैंसी के घर में टीवी लागल है। तऽ भैंसी टीवी के नहि टीवी लागल? देखाबै छै तऽ बिल नहि भगल। बिल कथी के गोबर तेबर धारे तऽ हम अपने आइए देखै छी मेहनत के काम कर आइए के पसीना आइए ने के चोइया। ता ढौआ जे घपचिया के जे लै छी हमरा सब से ठक ठक के से। अरे कहि बाप तऽ रे पसीना बाप। ओतऽ नहि छूता। ढौआ जे लगतै गा के ले जे हम मिलै छियै तऽ के कि सरकार लैया? ओ सरकार के नाम नमस्कार तोरा हजुर। लगाबै छै। नमस्कार। हाँ नमस्कार। ये तोर फुटा के नमस्कार के कहै छी। देख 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 है है बदतमीज एकर घर वाला ससुर सब का देख देख एकरा एकरा मीटर है मीटर उखड़वा देबै हम। हमर घर वाला विदेश है, हमर ससुर खेत लगल है। अब अब भौजी कनि चुप न, हम बतिया लै छी। कथी के हल्ला होइ छै हमरा घर के? यौ नहीं है। हमर ड्यूटी है, हम ड्यूटी करै छी। जे बिल अलिए बिल काट के देलिए। हाँ। जे ने बिल काट के देलिए ओने लोन फटल फटल करै है। ए फटल फटल हम पूछै छी बौआ, ई 15 15,000 के कहूं बिजली बिल आइले हुआ भाई? 15,902 रुपया 76 पैसा। रे 1 रुपया नहीं देबै, 1 भौजी। रुपया ना। देखियौ। ए भौजी सुनू सुनू, ई मीटर रीडर है, इनका अहाँ के कथू कहबै तऽ हाँ ई बात ए ई मूर्ख औरत है। कोन फुटा के हिसाब वाली ना अभी करत है। अब अहाँ- कोनी निया देखबै यहाँ। कथी के है? ए भौजी, इहे, हे। कुर्सी हम बजा देब। बदतमीजी देखी तो एकर। ओना ओना नहि करू भौजी, ई जे मीटर बिल दैया ने उ राखि लू आ ऑफिस में जाके नहि एना फेके नहि। ए छोड़ू बुआ, छोड़ू नीचा। नहि तऽ ई- धरू, ई- अहाँ नीचा धरू। हाँ तऽ धमकी केकरा दै छियै? एक बेर जे कंप्लेन ऑफिस में कर देबै मीटर उखाड़ लेतै। कथी करे तो तोहर बाप सब कथी करे? दे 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 फेर रहबै। देख देख ई अहाँके गलती है भौजी। एहि मौगी के बदतमीजी देखियौ। गलती है, हम बुझि बात है घर वाला के विदेश से पैसा आबै छै। हाय, हमर घर कम घर वाला कमाते एक कर कर जर है। देखियौ। आ तऽ सुन। एक लेखा दूरे दूरे भीख मांगे जाते। तऽ ई अहाँ- ढौआ, जल्दी पेपर देखियौ भाई पढ़ल लिखल छी अहाँ, देखियौ एकर ए भौजी, बदतमीजी। सारा सर अहाँके गलती है। हमर गलती है? सारा सर पूरे ओकर कोनो गलती नहीं। जे बिल भेलै अहाँके देलक, अहाँके जो शंका बुझाइया तऽ ऑफिस में जाओ, ऑफिस में हम सब कर्मचारी ही ऑफिस में की हाँ, तऽ ई ऑफिस- फंसती घरे घरे तऽ ऊ हम चलि जेबै। ई नहि, ई एकरा तऽ कोनो ऐसे लोभ नहीं एहि है। तो छियावा पर तऽ हमरा कते दिन से नजर छल। देख लियौ देख लियौ गाड़ी। आ छोड़ि दियौ ने, बुझै छियै विदेश से पैसा आबै छै तऽ ओना तऽ मन है तऽ विदेश से पैसा देबो ना फूलतै। एगो बात हम कहै छी बौआ, एके महीना में 15 15,000 के बिल होतै, हमहूँ सब कनि मनि बुझै छियै। सुन लो बुद्धि। एके महीना में 15,000? एक महीना में हम टाइम पर टाइम दै छी पैसा, हमर घर वाला टाइम पर टाइम पठाबिया गो पैसा। है तऽ हमरा तऽ अहूमे हमरा किनका डाउट हमरो लागि गेल तऽ। है यौ एक महीना तऽ कहि देलक, एक महीना में 3 बीघा जमीन पटबिए मोटर से। तऽ ठीके है तऽ एना सुन ना। हाँ। नहीं नहीं देखियो हाथ में जेना घून लागि गेल है, खींचे वाला मशीन है रखने। रिकॉर्ड फुटा तऽ हमर घर वाला कमा भात कर दे आयरन पर। आइरन बकादन करै छी। तऽ सुनू ने, हम कथी कहै छी, ई एहिमे अहूँके गलती नहि है आ भौजी, ई बात पर अहाँ जेना कहलियै एक महीना में एते बिल अलियै, तऽ एहि बात में हमरो ऑफिस में जाओ, ऑफिस में फरियाओ, हाकिम के कहियो, हाकिम के देह पर थूक फेंकू। हमरा यहाँ वाला सीना में सीना लड़बै छी कैला? ठीक ए है। तऽ तू अभी छल दिया तऽ तोरा जरूर ए, हम तू कहि सकै छी यौ? आ, छोड़ू, हटाओ। कर्मचारी छी सरकारी। सुनू ने, कर्मचारी तऽ छियै लेकिन अहाँ- पढ़ि लिख के ड्यूटी के नौकरी भेल है आ ड्यूटी ओ करै छी। सर, ओ सर। बकरी क्लास में होबे पढ़ ले, ओते ज्यादा तऽ होबे नहीं। सुनू ने, महिला साथे कथी होते मुँह लगबै ना ना, ये महिला है, हमरा घर में महिला नहीं है। तऽ ये ना। भगवान, सुनू, काल्हि हमारा साथे चलू, ओहिठाम एकटा निवेदन लिख के दै छी। हाँ। बुझलियै? आ इनका साथे इनकर कोनो गलती नहि है। तऽ कहियो बिजली बिल उठा के देते गिरल के से। ले। जो ना तऽ मुँह कथी ताके छै, रसगुल्ला खेबै आब? अच्छा ठीक है, यदि अपने सर अपने जाल जा है ना, हम अहाँ के प्रॉब्लम है ना, तऽ हमरा साथे काल्हि चलब आ निवेदन देबै ओहिमे हम, बुझलियै? हाँ बुआ, हमरा जोरे कनी चलब। हाँ हाँ। एते एते बिजली बिल के ना होती एके चोटी। से हमरो शंका लागि गेलै, एक महीना में कते हवा 15,902 रुपया 76 पैसा है, है ना? हाँ। ई अहाँ बढ़िया से राखू आ काल्हि हमरा कहब तऽ हम संगे चलब आ ओहिठाम निवेदन देबै ऑफिस में। देबै के उ जे है के है ओकरा तऽ हम तंगस नांगस कऽ देबै। हाँ, हो- हम की मुआ के हाँ, तऽ एहि बात की पर हम तऽ तेल अथी करा देली तऽ फिर हमरा कहत। आइ हेरायब नहि। नहि बुआ, जाइ छी सिरमा तर में धऽ ले नीके से। हाँ, होतै, ठीक। ठीक है बुआ, हम काल्हि कहै छी, खा पी कऽ अबै छी अहाँ घरे। होतै, हम जाइ छी। ठीक।